रोटी तोड़ि कऽ एक कर मुँह में देलियै। कनिया के कहलियै, आइये 20-20 हजार रुपया राशन वाला के दुकान में अही लेल जाइ छै, नहि हरद बुझाइया, नहि नून बुझाइया। हमर कनिया हमरा हाथ से मोबाइल छीन कऽ फेंक देलकै आ कहलकै, ठीक से देखियौ तऽ अहाँ रोटी सब्जी में डुबा के खेलियै कि पेन वाला गिलास में डुबा के खाइ छी? तऽ जमाना भऽ गेलै आइ काल्हि मोबाइल के। अपन नाम हैंडसेट, कनिया के नाम सिम कार्ड। बेटा भेलै तऽ इनकमिंग कॉल, बेटी भेलै तऽ आउटगोइंग कॉल, किछु नहि भेलै तऽ मिस्ड कॉल। ई जमाना छै। अहिरो बा, एकटा काका के देखलियै एकटा मोबाइल लगेने। हम कहलियै उसरी के, एना देखलियै, एना देखलियै, एना देखलियै, पहिला बेर। हम, काका की बात, एतऽ लगा के? हाय चुप, हम अपना किस्मत से गप करै छी। जमाना मोबाइल केहन भऽ गेलै। हा हा, आइ काल्हि आब किछु होइ छै तऽ ऑनलाइन सर्विस। हम एक दिन अपना कनिया के कहलियै जे आइ मोन होइया अहाँके लड्डू खुएलहुँ। हमरा कहले, तऽ एहिमे कोन बात छै, लो दुनू गोटा बैस कऽ खा लेब। हम कहलियै, मोन होइया बूंदी वाला खैतहुँ। तऽ कहलकै, लो, लेकिन रुकू, हमरा मोबाइल में एकटा नंबर छै, ओहि नंबर पर डायल करबै ने तऽ अहाँके घरे पर पहुँचा जायत। ओ बेचारी हमरा नंबर दऽ देलक। हम नंबर लगेलियै। नंबर लगेब तऽ उम्हर से कहै छै, हाँ, मिठाई की दुकान में आपका स्वागत है, लड्डू के लिए कृपया एक दबाएं, हलवा के लिए कृपया दो दबाएं, मावा के लिए कृपया तीन दबाएं। हमरा लड्डू चाही छल, हम एक दबा देलियै। तब अबै छै, बूंदी के लड्डू के लिए कृपया एक दबाएं, बेसन के लड्डू के लिए कृपया दो दबाएं, मावा के लड्डू के लिए कृपया तीन दबाएं। हमरा बूंदी के लड्डू चाहिए, एक दबा देलियै। फेरो तब कहै छै उम्हर से, 1 किलो के लिए एक दबाएं, 2 किलो के लिए दो दबाएं, 3 किलो के लिए तीन दबाएं, 50 किलो के लिए चार दबाएं। हम धरफड़ा के 50 किलो वाला दबा देलियै। लेकिन 50 किलो वाला जब दबि गेलै तऽ हमर तऽ कलेजा सूखि गेल जे हौ बाबू, ई तऽ जुलुम कऽ देलियै। 50 किलो लड्डू, हमरा गाममे कोनो भोज करऽ के यऽ। हम फोन काटि देलियै। उम्हर से आधा घंटा के बाद फोन एलै, हाँ, इस नंबर से अभी हमारे दुकान में कॉल की गई थी, आपको 50 किलो लड्डू आपके घर भेजा जा रहा है, कृपया अपने घर का एड्रेस बताएं। हम थरथरा के फोन काटि देलियै। कहलियै, भाई, तो हमरा तऽ फंसा देलक। 50 किलो लड्डू लऽ कऽ हम की करबै? फेर थोड़े देर के बाद एलै। हमहूँ कहलियै जे राधे नाम छै हमर। ओकरा हम कहलियै, देखिए, इस नंबर से जो कॉल किया गया था, मैं 15 भाई हूँ, पहले भाई से बात करने के लिए एक दबाएं, दूसरे भाई से बात करने के लिए दो दबाएं। उम्हर से हमरा कहलक, छुटकारा पाने के लिए क्या दबाएं? हम अपना गला दबाएं। तो बाबू, ऑनलाइन सर्विस, आइ काल्हि तऽ कनियो ऑनलाइन आबऽ लगलैया। एकटा ओ एल एक्स एलै, ओहि ओ एल एक्स पर मे सामान बिकाइ छलै पुरना। हम एक दिन अपन कनिया के फोटो धऽ देलियै। जखने कनिया के फोटो देलियै कि उम्हर से फोन आयल, रद्दी माल यहाँ पर नहीं बिक्री होती है। बाबू, आइ काल्हि जमाना मोबाइल के तऽ एहन भऽ गेलैया कि बच्चो जन्म लै छै, सॉरी, बच्चा नहि कहबाक चाही। आब बच्चा नहि पैदा होइ छै, डायरेक्ट बाप पैदा होइत छै जी। वास्तव छै, आइ काल्हि धिया पुता बच्चा नहि रहलै। बच्चा कहलियै एकटा छौड़ा के, रे, जकरा कान से सुनाई नहि दै छै ओकरा की कहै छै? हमरा कहैया, सर, जब सुनबे नहि करै छै, किछो कहियौ। तऽ बाबू, अंग्रेज बुड़बक नहि छलै जे घरवाला के नाम हस्बैंड आ घरवाली के नाम वाइफ। आ हा हा हा। हमरा हस्बैंड पर याद अबैया, दिल्ली हम नए नए बियाह कऽ के कनिया के लऽ कऽ गेलहुँ। हमरा कहलकै, ये एहिठाम पार्टी में जाइ छै तऽ लोक की कहै छै एक दोसर के? हम कहलियै, छोड़, सब गप के छोड़ि दियौ, अहाँ हमरा हस्बैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब। ओ बेचारी चलि गेलै हमरा संगे। उम्हर से एकटा हमर भैया प्रदीप भैया सनक मित्र एलखिन, अहाँ राधे, की हाल चाल? ठीक की? अच्छा, तब हिनके पुछियौ। यहाँ नमस्ते नमस्ते, ये कौन है आपके? चट तो कहै छै, हमारे ये हैंड पंप है। हमको दत्त तेरी के। हाँ। हम सुनि लेलियै। हम कहलियै, भैया, की भेल? तऽ यौ, ई के छथि? यौ, कहै छथि हैंड पंप है। हम कहलियै, ठीक कहलथि, ई हम हिनकर हैंड पंप छियै, ई हमर पाइप छथि आ गाम पर में फिल्टर सब टहलै छै। हौ बाबू, अगर नीक लागत हुए तऽ हमरा कनिया के नाम पर जोर से थपड़ी दियौ। तो एहि बेर ओएलएक्स पर चढ़ाइए दै छी, ठीक रहतै। औ अब अहाँ सब एतेक नीक माहौल बनेने छी। देखियौ, हंसऽ के गुण भगवती मात्र मनुष्यता में देलखिन। हम एकटा गधा के हंसैत नहि देखलियै कहियो। आ जे नहि हंसत, की कहू, आब बुझि गेल हेबै। ई सब व्यंग छै। नेताजी भाषण दैत रहथिन, प्रदीप भैया, नेताजी भाषण दैत रहथिन, लोहे ही लोहे को काटता है, हीरे ही हीरे को काटता है। एतबे में एकटा कुकुर आबि कऽ हुनका काटि लेलकै। ई होम्योपैथी दवाई छलै, एकरा व्यंग कहल जाइ छै। आउ चाहै छी जे मैथिली में किछु नव नव प्रयोग होइत रहै। सब दिन गामे घर के चुटकुला सुनबै तऽ दिल्ली वाला कहिया सुनबै? गाम में पहिने होइ छलै घरवाली घरवाला के गारि पढ़ै छलै, सरधुआ टटीबा अतीबा फोतीबा अर्गासन पर में दऽ के रान्हि के खा जेबो, हैजा में दऽ एबो। आब आब गैर अब शहरी स्टाइल। हा हा, हम दिल्ली में रहै छी। घर वाला कहला घर वाली के के एहन काम करे कुकुर से मुंह चटबावे। ओना एगो बियाह भऽ गेल ये? बियाह नहि भेल ये, भगवती करे होबो नहि करे। हँ, हम की चाहबै, हम राण भऽ गेलो सब भऽ जाए, कखनो नहि भगवती कर। हम राहुल गांधी से आ सलमान खान से बड्ड खुश रहै छी। एहि बेचारा दुनू के घर बसल छै। कहलकै जो हंसा हीरा भाई, जो हंसा उसका घर बसा, जो हंसा उसका घर बसा, लेकिन जिसका घर बसा वो कब हंसा। कनिया एहन चीज छै, मोबाइल बाजा घर में एहि कोना से लऽ कऽ खाली ओहि कोना चलि जाओ। हाँ ठीके कहै छी, अबै छी काल्हि। तुरंत फोन ऑफ करिते घर वाली के छलै यौ? घर में तऽ कहियो नहि ठिठियाइ के देखलहुँ, आ फोन पर हम सबटा बुझै छियै। अहाँके जाइ छी अहाँ ऑफिस छोटी मोटी में लागल रहै छी आ कहै छी हमरा। हाय रे हाय घर वाली। तैं ने बाबू देखियौ, बियाह के तीन स्थिति, हिंदी में विवाह, मैथिली में बियाह, अंग्रेजी में मैरिज। हिंदी में बियाह, जहिया विवाह होइत छै एहिमे से बी हटा दियौ, की बचलै? वाह। जहिया बियाह होइ छै तहिया होइ छै हिंदी में वाह वाह। आ जखन 2-4 साल बीतै छै तब मैथिली में भऽ जाइ छै बियाह, ओहिमे से बी हटा दियौ, की बचलै? आह आह। आ जखन बुढ़ापा अबै छै तऽ अंग्रेजी में मैरिज भऽ जाइ छै। मैरिज के मतलब संधि विच्छेद करियौ, मरि एज, जाहिमे एज मरि जाय ओकरा कहल गेलै। ए कते बुधियार पुरुष सब बैसल छी। सुआइ तऽ सबटा दिल्ली में छाड़ा सब की करै छै, डीटीसी बस में लिखत रहत महिलाएं, छाड़ा सब की केलक, मुँह के नह लऽ कऽ खुरैच खुरैच कऽ मिटा देलक, की बचि गेलै? वाह, कतेक अहाँ पढ़ल लिखल छी अहाँ सब यौ। गई माय, गई माय। एक बेर जोर से थपड़ी बजबाक चाही। सब अपना लेल बजाबी, हमरा लेल नहि। एतेक नीक बुधियार श्रोता सब अहाँ सब छी, मन होइया जे दिल्ली जेनाइ छोड़ि कऽ एहिठाम रहियै, लेकिन की करबै, हमरा सबके तो इएह लिखल छै, भरि राति एम्हर डिरियाउ, फेर भोरे जा कऽ दोसर ठाम डिरियाउ जिंदगी। हाँ एहनो बा, लेकिन डिरियाइ के गप करै छी तऽ हमरा याद अबैया, ध्यान राखब, हंसी मजाक अपना गप पर छै। चारिटा विद्वान काशी से पढ़ि कऽ जाइत रहथिन। सरजू नदी पार करऽ के लेल मल्लाह के बजलखिन, कहलखिन ए नाविक इधर आ। तऽ नाव पर में बैस गेलखिन, कहलखिन मुझे सरजू नदी पार करा। जखने नाव खुजलै, एकटा विद्वान पुछलखिन नाविक के, ए नाविक क्या तुम्हें हिंदी आती है? नाविक कहलकै सरकार हम सब दिन काट के नाव चलेलियै, हमरा कतऽ से हिंदी एतै? कहलखिन तब तुम्हारा 30% लाइफ खत्म है। दोसर विद्वान पुछलखिन, ए नाविक क्या तुम्हें संस्कृत आती है? कहलखिन नहीं सरकार, हम तो पहिने कहलहुँ सब दिन काट के नाव चलेलियै, हमरा कतऽ से संस्कृत? कहलखिन तब तुम्हारा 60% लाइफ खत्म है। एतबे में नाव पहुंचले बीच पानि में, पानि में उठले जुआर। आब पूछै छै मल्लाह एहि चारू पहलवा से, सरकार अपने सबके पानि में हेल अबैया? चारो विद्वान सकपका गेलखिन, कहलखिन नहीं ई तऽ नहीं सिखलियै। मल्लाह कहलकै तब अहाँ आब तैयारी कलियै, अहाँके 100% लाइफ जा रहल यऽ। कहबाक भाव जे अपन मातृभाषा से प्रेम रहत तऽ ज्यादा एफआरसीएस लंदन नहियो करब तैयो अहाँके काम चलि जायत, आ नहि तऽ वाटर वाटर करैत रहब आ सिरहना में लोटा में पानि राखल रहत, मरि जायब पानि बिना। सदिखन अपना मातृभाषा। देखियौ, एकटा बंगाली रहे, एकटा बिहारी रहे, दुनू ट्रेन में सफर करैत रहे। भाषा पर अबै छी। बिहारी पूछल के ऊपर का बर्थ पर से बंगाली के, दादा ये कौन सा स्टेशन है? तो बंगाली अखबार पढ़ते रहे, पढ़ते पढ़ते कहलकै आमी जानी ना, मतलब हमरा नहीं बुझल। तो बिहारी जे रहे का बंगला नहीं अबैत रहे, उ बुझलकै जे स्टेशन के नाम छै आमी जानी ना। फिर गाड़ी दोसर स्टेशन पर रुकले, पूछलकै ये कौन सा स्टेशन है दादा? तो बोला ना आमी जानी ना। कहलकै ओ स्टेशन लमगर छी बुझै जाइ। तेसर स्टेशन पर गाड़ी रुकले, उ ऊपरका बर्थ से नीचा आबि के पूछलकै दादा ये कौन सा स्टेशन है? वो चश्मा उतारे कहै छै बोला ना अभी जाने ना। बिहारी को उठले तामस मुक्का बनल के खूब ठिका के एक मुक्का देलकै। बंगाली कहै छै मागो, कहलकै सार पहिने से बतबै में लाज होइ छलै जे मागो स्टेशन छै। भाव।